मौगी मिलल या कल बाकल हमरे ला छली राखल मौगी मिलल या कल बाकल हमरे ला छली राखल ई त से नंबर के छै गुंडी धोछिया मिलल बेल मुंडी। कथी लए हटबै छी? यहाँ मिलल बेल मुंडी। गे गे धोछिया गे, चल आइ तोरा बाप नंग हम छोड़ देबो तोरा नहिरा में, अपन ओतै रही है अपना नहिरा में, बाप के देहरी निपैत रही है। हम किया रहबै ओतऽ? नहीं, तू हमरा एको रत्ती पसंद नहीं छै। साला के जते याकल बाकल छलै से हमरे कपार में सटैले छलै। आँय तोरी बहिनी, हमरा तऽ धोखा से बियाह भऽ गेलौ तोरा साथे। आँय नहीं तऽ हम तोरा से किनो बियाह करतियौ अगर जानतियौ बेलमुंडी छै तऽ। आँय तोहर बाप ठक फुसला के तो ओहि काल में की छलै आँखि में? गे गे ओहि काल में की छलै? आँय गे मंडप पर जखन ते सेनूर तोरा दै छलियौ तखन ते की केलकै तऽ जनरेटर काटि देलकै ताकि दुल्हा के पता नहि चले। हाँ। आँय आँय ताहि दुआरे चल आब हम तोरा नहि राखबौ कते दिन तोरा ई अपना कपार से पर। देखबै ने खेल मिया के टोपी छै से नहि रखबै। मारत मारत ओ। सोझे फचारि देबो अखन ते हम एके जे एके गुस्सा में सोझे पदा पदा भरेबो। चलला कि नहि तू चलला? आँय की बुझै छी गे पै नहि तू नीपै जोकर छै नहि पोतै जोकर छै। आँय एक नंबर के तू आकल बाकल छै। साला के कथी के टोकना होइत छै? चढ़बै लए जाइ छी भात के आधान चढ़बै लए चूल्हा पर, साला के टोकने लेने गुरकि जाइ छै। आँय तऽ जतने उठतै तू ततने ने, मसाला तऽ पीसै लए जाइ छै तऽ लोढ़ी के साथे ढुलकि जाइ छै। भाई तोरा बुते किछु होइ हौ? आँय आ तोरा हम कऽ कऽ के खिएबौ आ तोरा गिरथाइन जकाँ घर में बैठेबौ, किन्नो नहि हेतौ। आइ चल तू आइ बाप न आइ तोरा बापे नंग छोड़ि देबौ आ ओतै अपन रहिहे, अपन ओतै रहिहे नहिये जिंदगी। रहबै ओतऽ। चल तू पै। अरे सस्ता कचरी सस्ता बोरी जो कोई खाए भाई, आ एक बार जो खाए बोरी बार बार ऊ आए। 2 रुपये बोरी 2 रुपये कचरी, 2 रुपये बोरी 2 रुपये कचरी। ए मगी खचरी। हाय हाय हाय, केहन बात बजै छथिन काका? हाय, अहाँ जे लेलहुँ ओहि दिना बोरी कचरी से पाइ देलियै? देलियै अहाँ पैसा? आँय पाइ हम हिनका दैये देबनि ने। ई किठान किठान के गार जे पड़ै छथिन, ठीके कहै बूढ़ होइ जाइ छथिन, ई सठियाल जाइ छथिन की? ए सठिया यहाँ गेलियै, हम किया सठियाबियै? आँय बुझियौ तऽ सोखे साखे यहाँ उधारे जे बोरी कचरी लऽ गेली आ पाइ एखन तक नहि देलियै से किया? कहलियनि कक्का आइ नहि कल तऽ हिनका पाइ हम देबे करबै। देखियौ जखने अहाँ कहै छी काका दिलमे लगैया हमरा धक्का। देखियौ अहाँके यकीन नहि बुझाय तऽ चेक कऽ के देख लियौ। है हम कथी लए चेक करियै? छू कऽ देखताथिन ना, धक धक करै है धक ना। धक करै छनि। आँय महकै छनि हिनकर। तें ने कहलहुँ कि जखनी जखनी अहाँ कक्का कहै छी तखनी तखनी हमरा दिलमे धक्का लागि जाइ है, ताहि दुआरे कक्का नहि कहल करू। तऽ कहलियनि कि हाँ पिछलका पाइ तऽ बाकिए छनि, कहलियनि कचरी मुरही खिया देथिन रह तऽ बड़ा फेर नीक। फेर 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 अहाँ कचरी खा के बात नहि करू आ बड़ी खा के। एक बेर जे यहाँ लेलहुँ से पाइ नहि देलहुँ आ दोबारा की चाहै छी फेर हम ली फेर ली? आँय से सब बात नहि होत। जाउ ओतऽ से जाउ, जेना बुझाय से के दोकान है का से के दोकान। ई बुढ़वा अपने आप के समझै कथी? जे उधार एलक स्मार्ट से एला हन। पानि देलक अभी ई तक। की बुझे है हम बगैर कचरी खैले जेबै? बचिया जाले हम कहीं के। कचरी खैबै ने ताले एतऽ से घसके वाली कतऽ से छियै। कहलियन एगो बात कहियन। ए कोन बात हमरा कहब, कोन बात? आँय कहलियन कि ई जते कचरी नहि खियाबै छथिन तते तऽ ई गारि पर के उसैल लै छथिन। तऽ की करू, अहाँके आरती उताबू कि फूल देखाबू? कहल के किदुन से है पर कहलकै बाबाजी के हाँ हिनका तऽ गेल नहि हाथे कहलियन कि हाथे हमरा गेल। फूल देखाथिन। आँय, अपना मोन से बजै छथिन तऽ हम की कहियै से कहू तऽ। जाउ ओतऽ से जाउ जाउ, दोकान के सभी गाँव के समय है का माथा नहीं पच्ची करू। अरे गाहक हमरा देखते तऽ चटाक चटाक गाहक आबि जेतै। बुझियौ बुझियौ। हाँ तऽ जाउ ऊपर अहाँके बैठू बैठू ऊपर में आके कचरी खुआबै छी। कहलियनि कचरी निकालथिन ना। तऽ निकालि देलियै, यहाँ ऊपर जाउ ने पहिले, आबू पहिले ना मैं तऽ कचरियो जरि जेतै का, कचरियो जरि जेतै। की करै छी का ये? की कहली बैसबै कि जेबै? कहलियनि हमरा कचरी खुआथिन ने तऽ जेबनि। बुझियौ जै बेर ई मौगी अबै हमरा दोकान पर तै बेर कचरी फ्री में खा कऽ चलि जाइ है का, फ्री में खा कऽ चलि जाइ है। एकरा से तऽ पूरा हम परेशान भेल छी, पूरा परेशान। बड्ड लेकिन एखनी चर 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 करैत रहै छथिन। हमरा तऽ बुझि पड़ै छनि कि हिनका दोकान पर कोनो गाहको नहि चर चर हम किया नहि बाजबै, जायज पर हम बाजि रहल छियै। हलेथिन पकड़थिन जाउ, आ पाइ हमरा जे है सब इकट्ठा कऽ कऽ जोड़ि कऽ कऽ दऽ देब। नीक लगै है? आँय? टेस्टी है, टेस्टी। ये तेहन के चहटगर बनबै छियै कि खाइते आदमी के मन लागि जाइ है, आ ओ बेर बेर दुकान पर अबै है का। आ ज्यादा दाम नहीं का, 2 रुपये कचरी आ 2 रुपये बड़ी, बुझलियै? ठीक है, जाओ जाओ। दोकान जब ये चालू करै छी कि आबि जाइ है दोकान पर बैठे ला। कक्का खियाथी ने एकटा कचरी, जेना बुझाइ भतारे के दोकान है, भतारे के। लाल कऽ कऽ तरबै तब ने गाहक सब एतै, लाल कऽ कऽ। बाबूजी कहलियनि प्याज सब खत्म हो गेल होते, आलू सब। हाँ तऽ आरो राति के किया नहि एली? आरो राति के आइए ओना के अहाँके समझा देने रही जे सबेर सकाल आलू प्याज लऽ कऽ आयब, बेसन घटल अइ बेसन लऽ कऽ आयब, से एलियै? कहलनि कि खाना उना बनाबे लगलियै, कहलियै बाबूजी के देखै छियै बेसन सब घटि गेलै कि बेसन ले के एलियै, प्याज आलू सब ले के एलियै हन। अहाँके बुझे के चाही, समझे के चाही जे ससुर जी हमर दोकान ओतऽ कचरी एकटा बड़ी के उन्नी चला रखी रहल ने, हन पर धऽ दै छियै। तऽ सब सामान जे रखबै लग में तब ने दोकान चलतै, कोए चलि जेतै का? इधर के बैठू, इधर का। कहलनि बिक्री चललै कि नहि आइ? बिक्री की चलतै कपार, अखन तक जे है एको ग्राहक नहि एलै हन। बुझा बुझा छानि रहलियै हन कचरी। आइ नहि बिकतै तऽ घटे ले जेतै बाबूजी। तकर चिंता अहीँके धेने है का? जे काज करै छी सएह काज अहाँ कयल करू, अपना मन से कोनो काज नहि करू का। चल जा मौगी चल, तोहर बाप हेतौ दोकाने पर, ओतै जाके 10टा बात। हाँ, तोहर हरामजादा ससुरबा। ए मुँह में ताला लगैया। हाँ, एक नंबर के कुत्ता कमीना हरामजादा है यार। देखिए ससुर का कुत्ता से कमीना मत या कहिए। पाऊं। कहेंगे नहीं, हाँ? एक नंबर का दोगला हो आप। ये क्या हुआ? दोगल पानी क के ई आकल बाकल बेटी को हमको कपार में साट दिया। आकल बाकल हमर बेटी है। है नहीं तो। करे छै तब ओ मारै छै। या अहाँ पगला गेलियै पाहुन? मार देबै एकरा। खच्चाइ के राखि देब मौगी, खच्चाइ के। ओए जमहार गिरवाना में हाथ के बाजू, बुझली कि नहीं? गिरवाना में तऽ यहाँ हाथ दिया। हाँ? आ तकर बाद कोनो बात बाजल करू। की बुझै छियै यहाँ यौ? आँय, सबसँ बुड़बक हम ही। आँय, देखो हमर बेटी जे है काम धाम में एकदम पिलर रही है का। आँय, सब बाप काम के से यलुआ। परिपूर्ण है। कथी या परिपूर्ण यौ? आँय? कथी या? यौ देखियौ, कथी आलू के लुरि या अहाँके बेटी के? आलू के चोखा अलग बना ले है। हाँ। बैगन के भरता अलग बना ले है। अच्छा। टमाटर के चटनी अलग पीस ले है। ए, बस बस सिलौट रहियो। सिलौट पर जब बेटी के दै छी मसाला पीसे ले, हाँ। लोढ़िए लागल गुरैक जाइया, आ उ जे चटनी पीसे ले, हाँ? बुझियौ। बात करै छी अहाँ। के दाइ जब के? पाहुन एक बेर जब बियाह शादी हो जाए है ना तो हो जाए छै, आ लका चटनी पीसा वक्त लोरी उठक चाहे नहीं। देखियौ अहाँ सब हमरा आँखि में धूला झोंकि के बियाह करबेलहुँ हन, लेकिन हमरा ई बात पता रहिते तऽ हम किन्नो नहि करितहुँ अहाँके बेटी से। तऽ यारो दिन अहाँके पत्ता छल आँखि में बान्हल, पत्ता छल बान्हल यो, वएह समय में देखा सुनी भेल तऽ अहाँ कहती एहन बात। है तऽ झाँपि पोति के करबै तब हम कहब। देखियौ तऽ एकरा कपार में एकोटा केश छै? आँय, बुढ़बा जकाँ केश सब पाकल पाकल छै, बेलमुंडी साफे चपा सफा चटै कन कपार। आँय, अब अहें कहियौ तऽ ई खरीदुआ केस लगा के यहाँ हमरा ई एकरा से बियाह करवा क्या देलहुँ। पाहुन, त तेल किया नहीं लगबै छै? केस भरे वाला तेल अबै छै। फाट! आँय? आप क्या बजिएगा? आप क्या अरे कौन चीज बजिएगा? का तेल नहीं लगाए हैं? अरे यंडी के तेल नहीं लगाए हैं कि रंडी के तेल नहीं लगाए हैं कि भगंडी के तेल नहीं लगाए हैं? ओहि दिन तऽ अहाँके बाबू आयल रहै देखै ला तऽ नहि देखलक जे मुंडी कन्या है। हैं? वएह ना, वएह सब समय ने बियाह बोलती कऽ है, लेलक शादी। वएह समय ने बोलती है यहाँ। हाँ? आँय? अरे यहाँ सब आँखि में धूला झोंकि के बियाह करबेलहुँ, अहाँ सब एक नंबर के फ्रॉड छी। हैं? फरोड दोगला अहाँ छी, छी। फरोड अहाँ के बाप है। आँय? 5 कट्ठा बाप। रोड कात में के खेत में कम तिलक देली, बियाह शादी कैली, अब अहाँ कथी समझै छी कि छोड़ि देबै? हैं? हाँ? आप बात मत बजिए सरोजनी जी, आप कन साइडे रहिए। अब अहें कहियो ससुर जी, ई खरीदुआ केस कहिया तक चलतै एकरा कपार में? आँय? अरे या अहाँ तऽ जानते छियै बिहार झटक के समय छै, हाँ। बरसात के मौसम छै, हाँ, हाँ। कखनो चित्रा के झटक एतै एकरा केस उड़े नहि लऽ कऽ भागि जेतै। अब अहें कहियो ससुर जी, ई खरीदुआ केस कहिया तक चलतै एकरा कपार में? आँय? अरे बरसात के महीना छै, बिहार झटक के मौसम छै, आँय? से तऽ हैबे है। कखनो चित्रा के झटक एतै एकरा केस उड़े नहि लऽ कऽ भागि जेतै। आँय? एकरा हम कते रखवाली करबै केस के? हाँ, अब अहाँ के परिवार भेल तऽ देख रेख अहीं ने करबै। केना देख रेख करियै? अहीं ने सम्हारबै। केना के सम्हारियै अहें कहियो? अरे क्या दिन तो हम लऽ गेलियै लहरिया सराय टावर घुमबै लए। हाँ। अरे घुमबै लए की लऽ जेब, बिहार एक एकाएक एलै। हाँ। एकरा कपार में से केस उड़ि के सोझे टावर पर लटकि गेलै। बुझियौ। आ बुझियौ ओहि काल में पूरा बाजार के लोग सब इकट्ठा भऽ गेलै आ सब दांत फाड़ि फाड़ि के हंसै छलै। अरे वाह। कहै छलै हाँ बेलमुंडी कन्या, बेलमुंडी कन्या, बेलमुंडी कन्या। कने हानि वाला बात भऽ गेलै। कते कते हानि? हमरा अथी भेल, बेइज्जती भेल। हाँ, आए कहियो तऽ कीमती कीमती चाप लगा किए ने ओकरा जे चाप दै छै केस के? बाप के यलुआ, एकरा कपारे में केस नहि तऽ कतऽ से अटकतै ओहि चाप? तऽ तेल लगबियौ, बढ़े वाला जे तेल सब अबै से सब तेल अरे लगबै छै। कोन कोन तेल नहि लगेलियै, कए बेर तऽ कहबे केलियै हिनका। आँय, अब कते हमरा मुँह देखू से लेमहान, आ विवाह भेला के बाद कुछो नहीं होत, बुझलियै? जे यहाँ किस्मत में लिखल छल से भेल। आप लऽ जाओ, लऽ जाओ घुमा। अरे केना नहि हेतै? आँय, वापस केना नहि भऽ सकैया? अरे आलू अहाँ जाइ छै दोकान से खरीदै लए। हाँ। आ ओहिमे जे सड़ल रहै तऽ वापस करबै लए केना जाइ जो छै? वापस करबै हम? केना वापस करबै? पाइ दै छै ओकर खपटा नहि। आ तऽ उएह भेलै। आँय, अरे तऽ हमहूँ तऽ वापस करबै ने। वापस करबै। हमरो तऽ पैसा खर्चा भेल है बियाह में। बोलेरो आयल छल 12 गो, डीजे आयल छल, ड्रोन कैमरा छल, आँय, हाथ वाला कैमरा छल। आँय, ओहिमे खर्चा लगलै कि नहि? लेमहान, से बात आब नहि होत। नहि नहि, एकरा वापस कऽ कऽ हम सरोजनी जी के लऽ कऽ चलि जा जायब। जा जा। नहि, से नहि। केना होत? चलू हाय, हाय, चलू हाय, सरोजनी। हाय, हे, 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 हे। चलू हाय। चलू चलू। हाय नमहनमा। हे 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 हे। बाबू छोड़ के चल गेले, केना रहबै? हे, हाय। बाप रे बाप, हमर पुता हुए ने ठीक है का बुझौ त लेमहनमा के जे दे पर चढ़ा के लगले उधार। बुझियौ। अब केना रहबै बाबू, चलि गेले छोड़ के। अब की करबी? आ बिना से के रह तू। नहीं मन लगते। तऽ हमरा की कहै छै? एते रुपया पैसा खर्चा कऽ तोर बियाह शादी कऽ देलियौ, अब से नहीं रखै तऽ हम की करियौ गे? आँय, की करियौ हम? तंग तबाह भऽ गेली का। आ जा कलकै तऽ नमहरमा जे तोरा भौजाई के उठा कऽ लऽ गेलौ। अब हमरा की कहै छै? जो या बिना सैं के रहिया तू, जो सेनूर धो लिया पानी से जो। देखलियै दर्शक बंधु अपने सब, देखलियै हमर नमहान के करतूत। हमरा बेटी के फेरा देलकै आ हमरा पुतोह के ओहि बदला में उठा के लऽ गेलै। एहन बात होइके चाही? कहियौ तऽ ई कोनो दुख के बात भेलै?